अहाँके जे बेटा छै से तऽ कमाइते छै आर अहाँ ई उमरमे काम करै छियै की परेशानी हेतै? मिस्त्री साहब, ई की कहै छियै, एहि उमरमे बेटा तऽ छै आओर कमा रहल छै, लेकिन जहियासँ हमर घरवला मरि गेलै तहियासँ हमर बेटा पुतहु नहि देखऽ चाहै छै। काम नहि करबै तऽ खाइयो लए नहि देतै आ कतऽसँ एक रत्ती दबाइ बीरो देतै। पूछब ई बात पर आइ अहाँके पूछि देलहुँ। की कहू मिस्त्री साहब, आइए 2 दिनसँ बोखार लागि रहल यऽ, चलल नहि जाइए, लगैए देह थर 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 जे छै पत्ता नहि तऽ काँपैए, लेकिन तैयो अयलियै काम करै लए। की करियै मिस्त्री साहब, एक कहावतमे छै जे लोक पेड़ पौधा लगबै छै जे एक दिना फल देत आ ओहिमे पत्ता रहतै जे कतहुसँ रौदायल बसाते हम तऽ ओहिठमा जुड़ायब आ से तहिना लोक बाल बच्चाके जन्म दै छै जे एक दिन बुढ़ापाके सहारा होतै। कतहुसँ आयब तऽ एक लोटा पानि एक टुकड़ी रोटी देत तूपर, लेकिन की कहू मिस्त्री साहब, के एगो अपने आपके जे कते मेहनत कर रहल छी से हम सब बुझै छी माता राम। की करबै, अभी कलयुग छै का, बुझलियै? तऽ शरीर से बढ़िके कुछो नहि छै, पैसा कमाइते रहू। जाउ माता राम। ठीक छै मिस्त्री साहब, अहाँ कहै छी तऽ हम जाइ छी। पता नहि आब की करतै हमर बेटा पुतोह से नहि जाय। यौ कहाँ गेलियै? की बात है? कतऽ जाइ छियै? जाइ छी चौक पर। चौक पर जाइ छियै? हाँ, एकटा पान चाहे छी, खा के अबै हम। ओ तऽ कहली किया, जब चौक पर जाइते छी तऽ बगले में पेठिया है, पेठिया पर से चिकन लेने आयब न, हमरा खाय के बड मन करे है। चिकन खाय के तोरा मन कर रहल? हाँ। ये तऽ हम कतऽ से आनि दियौ? आँय, अपना दुनू आदमी जे बुढ़िया पर आश्रित छी, ओ जे देखै छी जे एक दिन काज करे तऽ 4 दिन आके बैठे है। आँय, 3 दिन से घर में छलै सुतल आ आइ गेलै काज पर। बात तऽ सही कहै छी, झूठो के बीमारी के नाटक कऽ ले है या घर में पड़ रहे है, लेकिन एना नहीं चले वाला है। मुड़ी पकड़ के भगेबै आब हम, जान नाटक केलकै ना कि हमरा बीमारी है, ई होय है ऊ होय है, कि मुड़ी पकड़ के धकेल के भलेबै। एक काम किया नहीं करै छियै? कोन काज? अहूँ केना जाइ छियै कोनो काम करै ला? आँय, अहूँ जे काज करै छी तऽ घर में दिक्कत होइत कुछो क्या? जे तोरा पता हो कि जे हम जे धूप से हमरा कते एलर्जी है क, जखने जाइ छी तखन हमरा माथा मन खराब भऽ जाइ है। तो सएह, जब अहूँ नहि काज करबै आ बुढ़ियो के ने कहै छी ठोठी पकड़ के भगबै ला, तऽ कथी करियै हम? अच्छा देख, ज्यादा हल्ला गुल्ला नहीं कर। My कमे ला गेले हन, अबे दीही, ओकरे से 500 रुपया लेबै आ चल से तोरा जे हम चिकन आनि देबो। होते बुझली? हाँ, तो साथ में आनि देब, लेकिन किया? ठीक, हल्ला गुल्ला नहीं कर। बौआ। आँय। जा। ई किया ओते जल्दी आबि गेलखिन? कनिया, कनिया, मोन खराब यऽ, बोखार सब ठार नहि भेल जाइए। देखियो फेरो नाटक देखलियै, 3 दिन छलै घर में तऽ मन नहि भरलै, आ काम पर से घुरि कऽ चलि एलै। आँय। नहि कनिया, नहि होश छलै, लगा पता नहि तऽ देह डोलैए। मिस्त्री साहब कहलखिन माता हम जाउ आइ घर, मन ठीक है तऽ अरे तऽ कम तक कम से कम साँझ तक तऽ रहती ही जे पूरा देहारी बन जैतौ। आँय बौआ, नहीं होश भलो हमरा, एगो बुखार के एगो गोटी आनि दे। लड़खिन हँ पैसा, पैसा लड़खिन हँ? आँय, लड़थिन। कनिया, ओहि दिन से तऽ कमा कऽ अहींके देलहुँ, होश नहीं यऽ। देखियो देखियो फेर नाटक कर। बौआ, एना काज नहीं चले वाला है तऽ बुझलखिन नहीं? जब कमा के नहीं तऽ कतऽ हम खाय ला देबै हिनका? कतऽ से देबै खाय ला? आ खाय ला में टांग पसारि के बैठ जाय है खाय ला में। आँय, अब केना घर चलतै दुनू आदमी के? हम खाय ला नहीं देबै छी एकरा, हम नहीं देबै छी खाय ला, बुझलियै कि नहीं बुझलियै? मोरा दीवाना हेतै भाग। कनि देखियौ, मौगियो रुसका चलि गेलै। बौआ। ये की कहै छै हमरा, तू की कहै छै? अरे माय छियो तोहर मदोदरी रे बाबू। अरे कनिया, हमरा नहि देखै छै कनिया, ओना गारि दै छै। तू तऽ हमर बेटा छ। ये माय, तऽ हाँ तू तऽ जानै छी कि तोरे पर हम आश्रित छियै का। तू कमा के दै छह तऽ हमर घर चलै है बाबू। आ नहि कमा के देबी तऽ हमर घर केना चलतै? दुनू पानी केना खेबै पीबै? आय। अरे बौआ। आ तू चलि एली काज पर से घुमि कऽ। बेटा। अजुका देहारियो नहि बनलै। बहुत कठिन से तोरा हम पोसलियो पाललियो, एतऽ तक तू केनी हो छले बाबू, तो यही सिरमा तर का रोटी रखिए जे बच्चा हमर आधा रात में कनते तो ओकरा खुएबे। अपना हम दुनू प्राणी आधा पेट खा खा क तोरा हमार पोस, लेकिन तू तो हमर अपन बेटा छे। केहन कठोर भरल छे रे बेटा। हम तऽ अपने मजबूर छी का। आँय, भीड़गर कोनो काज नहि कऽ सकै छी, धूप में जा नहि सकै छी, तऽ हम काज केना करबै? आँय, हमरा कुछ ने कुछ सोचे पड़त का। से नहीं जाए। एगो बात कहू? कोन बात? हमरा लगे है ना बुढ़िया के कोनो बीमारी जकड़ लेलकै। देखने छी, हरदम कुहरैत रहे है। कोनो बीमारी के शिकार भऽ गेलै बुढ़िया। ताहि दुआरे कहै छी, ओतऽसँ निकलू कोनो बहाना। अगर ओकरा कोनो डॉक्टर वैद्य लग लऽ जेबै तऽ लाखो रुपया खर्च भऽ जायत। आँय, आ कतऽसँ लेबै? ओहो कर्जे लेला पड़त। जे बुढ़िया कमा कमा के देलक, घरमे उठल गेलै, खर्च भऽ गेलै, एको रुपया हैब ना सब लग। आ बिना डॉक्टर लग नहि लऽ जेबै जब तक डॉक्टर लग, तब तक ठीक नहि होयवला है बुढ़िया। ए, ई की बात बाज बाजै छी गे? सही तऽ कहै छी, देखै नहि छी अहाँ? आँय। आ तऽ दिन बुढ़िया कमा खटा के देलकै हन, आइ जे बीमार पड़लै हन तऽ ओकरा तू छोड़ि देबही? आँय। जब तक कमा के दै छलै तब तक बड़ नीक। कमा के देथिन तऽ खेतै कतऽसँ? एते मोरे मोरे पर ई हाल छौ, ई कदार पर चढ़ल छौ जे कखन हमर प्राण छूटि जायत। तै माय के तू अकेले छोड़ कऽ जेबी बाबू? नहीं बाबू, तू केतनो हमरा दुख दे, लेकिन हमरा नजर के सामने में रह हमर बेटा पुतो। आई घर से तू कतौ नहीं जो। इमरजेंसी वाला बात है, जेनाइ जरूरी है। मैं किया नहीं बात तू बुझै छी का? कमा कही माय बाप के भरण पोषण करती रहे, लेकिन एहि समय में पहिला माय हम छियो जे तोरा दुनू प्राणी के कमा कमा कऽ देलियो। आइ हमर देह गिरले, आइ शरीर सब नचार छियै, तऽ हमरा छोड़ि कऽ तू जा रहल छी घर से बेटा? समय में शुभ बात नहीं बाजल कर। ए, चलू, ए, लेट होय, चल। ओते लोर नहीं झहराबो बिना मतलब के, ठीक छै? अरे, हिनका तो खुशी मिलतै आरो जे हम दुनू प्राणी चलि जेबै। खुश होबाक चाहिए कि हम दुनू प्राणी जा रहल छी, अकेला कमाइथिन आ अकेला खाइथिन, कोई नहीं रहथिन हिनका परेशान करे वाला। कनिया। झूठो के नेप चुआबै छथिन। चल, कनिया, ई चल, की लेट होय, कहै चल। छियै? कखनो ने माय के खुश होबाक छै। हमेशा माय के आँचर बेटा के सर पर रहै छै आ कखनो ने माय सोचै छै जे हमरा आँचर के नीचे से बेटा हमरा लग जाए। अरे चलू, एकर तऽ नाटक है सब दिन। चलू, रहू अकेले अपन। बेटा पुतोह घर से चलि गेल, हे भगवान। मिस्त्री जी। हाँ मालिक। एगो बात पूछू? हाँ, बोलू। कहलहुँ, उ जे बूढ़ी रहै छल अहाँ जरे काम करैत, उ कहाँ गेलखुन? आइ तऽ देखै नहि छियै हुनका। मालिक, की बताउ, ओहि बूढ़ी माता के तऽ रोज तबियते खराब रहे। आ बुझियो, बेटा के कमा कमा के बुझियो वएह बूढ़ी माता घर में संसार चलबै छै। आइ कुछ ज्यादा हुनकर तबियत खराब भऽ गेलै मालिक, तऽ ओहिसे ओकरा हम भेज देली। मालिक, की कहूँ, बताबू, घर में बड़ जवान बेटा छै आ से बूढ़ी माता के बड़ खटा रहल छै। हाय, देखली बड़ तऽ ओकर तबियत खराब, तऽ हमरा रहल नहि गेल, तऽ ओहिसे मालिक ओकरा घर भेजेली। आब न जाने माता राम के तबियत केहन होतै। अयो मिस्त्री जी, एगो बात कहू और? हाँ मालिक। अयो, देखियौ केहन युग जमाना चलि एलै यौ। जकरा घरमे बेटा पुतोह रहतै, ओ बूढ़ी अपने से काम काज करतै, लेबर मजदूर करतै? आँय, अहें सोचियौ तऽ। मालिक। आ से बेचारी देखियौ, लेबर मजदूरी जकाँ काम कऽ के अपन पैसा दूगो कमा के आ बेटाके दै छलै, आ से बेटा एहन भऽ गेलै यौ।